लौकी जे एकटा जनरल सब्जी छै, हमेशा ही अपने सब घरमे बनबै छी। तऽ आइ जे हम लऽ कऽ एलहुँ से लौकी आ तीसीके सब्जी। अपने सब हमेशा बनबैत हैब लौकी आ तीसी, तऽ ई पूरा वीडियो जरूर देखब, तहन अन्तर पता चलत जे हमर लौकीके सब्जीमे आओर अहाँके लौकीके सब्जीमे कते अन्तर छै। नमस्कार, हम किरण, हम अपन चैनल किरण किचन मैथिलीमे अपने सब गोटेके बहुत बहुत स्वागत करै छी। वीडियो नीक लागै तऽ वीडियोके लाइक कऽ देब और चैनल पर नया छी तऽ चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ लेब प्लीज। सबसँ पहिले देख लै छियै कि सामग्री की की चाही। तऽ हम लेलहुँ एहिठाम तीसी, साथमे जीरा 1 चम्मच, 1 चम्मच धनिया। तऽ धनियाके गोटाके यूज कऽ रहल छी, अगर धनियाके पाउडरके यूज करऽके तऽ अहाँ पाउडरोके यूज कऽ सकै छी। साथमे लेलहुँ हँ 1/2 चम्मच सौंफ और सौंफके साथमे 2टा टमाटर और 4 पीस हरी मिर्च और चाही हल्दी और नमक। तऽ सबसँ पहिले तऽ लऽ लेब लौकी, आ लौकी लेलाके बाद पहिले काटि कऽ छील लेब, आ छिललाके बाद एहिठुन काटऽके छै। तऽ काटऽके छै तऽ बहुत बारीक नहि, कनि मोटे मोटे हम एहिठुना कटबै आ बढ़िआँसँ काटि लेब, जेना भुजिया काटै छियै बस ओहि टाइपसँ एहिठुना काटि कऽ राखि लेब सबके। नहि बहुत ज्यादा पैघ कटलियै, मीडियम साइजमे काटि कऽ राखि लेलियै। आ साथमे टमाटर काटि कऽ सेहो धऽ देलियै। आब धऽ दै छियै कूकरमे, आ कूकरमे देलाके बाद एहिमे धऽ देबै 1 कप पानि। पानि देनाइ बहुत जरूरी छै। आ पानिके बाद एहिठुना कूकरमे धऽ देलियै टमाटर आ 2 सीटी फुल फ्लेमपर लागऽ देबै। तऽ जब तक लौकी उबलि रहल छै तब तक हम मसाला भुजि लै छी। तऽ एहिठाम धऽ देलियै धनिया, 1 चम्मच धनिया, 1 चम्मच जीरा दऽ कऽ आ किछु देर भुजबै, कियाकि धनिया मसाला भुजलाके बाद कनि टेस्ट बढ़िआँ अबै छै। साथमे दऽ दै छियै गोल मिर्च पाउडर। थोड़ी देर भुजलाके बाद आ गोल मिर्चके सेहो कनि भुजि लै छियै। आब धऽ देलियै एहिमे सौंफ, सौंफके सेहो कनि साथमे भुजि लेलियै। आब एहिमे धऽ दै छियै तीसी। तऽ तीसीके तऽ बुझले अछि जे जब तक चटकि नहि जाय तब तक भुजबक चाही। तऽ तीसीके बढ़िआँसँ भुजबै, कमसँ कम 5 से 7 मिनट लए जरूर लागि जायत अगर लो फ्लेमपर भुजि रहल छियै तऽ। तऽ देखियौ तीसी जे छै से बढ़िआँसँ चटकि गेलै, चटकनाइ बन्द भऽ गेलै। एहिठाम गैस बन्द कऽ देबै हम। तऽ एहिठुना गैस बन्द कऽ देने छलियै। जहन ठण्डा भऽ गेलै तऽ एहिठाम मिक्सी जारमे पीस लेबै, एकदम पाउडर बना लेब एकरा आ साइडमे राखि लेब। तऽ चलू एकटा लेलहुँ कड़ाही, आब सब्जी बनबऽके तैयारी कऽ रहल छी। तऽ कड़ाहीमे जहन तेल गरम भऽ जायत एहिमे धऽ देबै मेथी, 1/2 चम्मच मेथी, 1/2 चम्मच जीरा। ई सब देलाके बाद एहिठाम दऽ देलियै हरियर मिरचाइ आ साथमे देबै हल्दी, हल्दी और ई देलियै लाल मिर्च पाउडर। ई बहुत ही जरूरी छै, जरूर देबै। आगाँ बतायब जे किया देलियै हल्दी और एहिठुन लाल मिर्च पाउडर। तऽ ई सबके देलाके बाद आब जे लौकी उबालि कऽ रखने रहियै टमाटर ओ धऽ देलियै एहिठुन हम, आओर किछु नहि देलियै। हल्दी आओर लाल मिर्च देलाके बाद एहिमे धऽ देलियै आ देलाके बाद बढ़िआँसँ मिक्स कऽ दै छियै। सब्जी देलाके बाद किछु देर पहिले भुजि लेबै, कियाकि उबालल छैहे ऑलरेडी, तऽ कनि भुजि लेबै 2 मिनट। आ 2 मिनट भुजलाके बाद धऽ देबै तीसीके पाउडर जे बना कऽ रखने रहियै। तऽ तीसी अहाँ कम आओर ज्यादा अपन टेस्टके अकॉर्डिंग कऽ सकै छी। अगर बहुत ज्यादा तीसीके टेस्ट पसन्द अइ तऽ 4 चम्मच 5 चम्मच दऽ दियौ, आ नहि तऽ ओहि हिसाबसँ 3 चम्मच दऽ दियौ। आ देलाके बाद बढ़िआँसँ मिक्स कऽ देबै। तऽ कियाकि तीसी सेहो भूजल छै तऽ बहुत ज्यादा पकाबऽके जरूरत नहि यऽ, लेकिन एतेक जरूर पकेबै तीसीके जे सब जे छै सब्जीमे टेस्ट आबि जाय। ताहि दुआरे एहिठुना हम 5 मिनट जरूर पकेबै। आ एहिसँ डिफरेंसो अहाँके पता चलत, सब्जी जँ जँ पकतै तऽ अहाँके कलर सेहो चेंज हैत। आओर हम अहाँके कहने रही जे अपनो सब्जी जरूर बनबैत हैब, अपनो सब लौकीके, आओर हमहूँ बनेलहुँ तऽ दुनू आदमीके सब्जीमे अन्तर अहाँके बताबै छी। अहाँ जे सब्जी बनबैत हैब तऽ हमरा लागैए जनरली तीसीके सब्जी बनेबै से काला पड़ि जाइ छै, लेकिन हमर सब्जी बिल्कुल काला नहि पड़लै। बस छोट सनके हमर ई टिप्सके अहाँ अपना कऽ देखबै जे जहन फोरन देबै ओही साथे हल्दी आओर लाल मिर्च दऽ देबै, तीसीके जे ओरिजिनल कलर अइ से अहाँके सब्जीमे फेरसँ वापस आबि जायत। तीसी ओनाहो सेहतके लेल बहुत ही बढ़िआँ छै। अगर ज्वाइंट पेन अइ या कोलेस्ट्रॉल बढ़ल अइ तऽ तीसी 1 चम्मच जरूर खेबाक चाही। आ सबसँ बड़ी बात, बनेनाइयो बहुत ही आसान छै। अहाँ 5 मिनटमे ई सब्जी बना कऽ राखि सकै छी अगर तीसी पहिले भुजि कऽ राखि लेब तऽ। तऽ तीसी अहाँ जे छै से पहिलो भुजि कऽ राखि लिअ, स्टोर कऽ कऽ राखि लिअ, आ जहन बनबऽके अइ तुरन्त यूज कऽ सकै छी। तऽ कतेक आसान छै ई सब्जी बनेनाइ आ टेस्टो ओतबे बढ़िआँ छै। तऽ ट्राइ जरूर करबै घरमे, आर 5 मिनटमे अहाँके डाइनिंग टेबलपरसँ खतम भऽ जायत, ई तऽ गारंटी। आ देखियौ कलर रियल अहाँके तीसीके कलर देखाइत हैत, एतेक बढ़िआँ बनै छै। एहिमे बहुत ज्यादा खर्चो नहि और शरीरके लेल तऽ बहुत ही बढ़िआँ छै, ये जरूर ट्राइ करबै। तऽ अपने सबके वीडियो केहन लागल से हमरा कमेंट सेक्शनमे जरूर बता देब। अपने सबसँ रिक्वेस्ट अछि, अगर नीक लागल हैत तऽ अपन फैमिली आओर फ्रेंड्समे शेयर जरूर कऽ देब। अगर चैनल पर नया छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ लेब आओर वीडियोके लाइक आओर शेयर तऽ जरूर कऽ देब। हाँ, अपने सबके अगर वीडियो नहि नीक लागल हैत तऽ अहाँ वीडियोके डिसलाइक सेहो कऽ सकै छी। तो फिर मुलाकात हेतै नया वीडियो नया रेसिपीमे, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर।